नमस्कार, हम अखन रामानंद चौक पर छी, जनकपुर धाम के रामानंद चौक। हमरा पृष्ठभूमि में अपने देखैत हैब जे एनपीएल के विजेता टीम जनकपुर बोल्ट्स अखन ट्रॉफी सहित परेड कऽ रहल छै। पृष्ठभूमि में देखैत हेबै जे सब गोटे के उत्साह कते छै, नाराबाजी सेहो छै। जनकपुर बोल्ट्स के समर्थन में नाराबाजी चलि रहल छै आ खिलाड़ी सब सेहो ट्रॉफी जखन उठबै छथिन तऽ समर्थक सबमे उत्साह आओर बढ़ि कऽ देखैत हेबै बढ़ि जाइ छै आ वएह उत्साहके आइ हमसब देखाबऽके प्रयास करब। जेनाकि दृश्यमे देख रहल छी, अखन रामानंद द्वार छै। रामानंद द्वार के पृष्ठभूमि में एनपीएल के विजेता टीम जनकपुर बोल्ट्स के ट्रॉफी परेड जे चलि रहल छै, हजारों के भीड़ छै, युवा सबके नाराबाजी सेहो चलि रहल छै। उत्साह आ उमंग एहि भीड़ के देख कऽ सेहो अनुमान लगाओल जा सकै छै। संगे सब गोटे रंग अबीर में सराबोर भऽ नृत्य सेहो कऽ रहल छथि, गीत सेहो गाबि रहल छथि। अपने सब देख सकै छी नेपाल के राष्ट्रीय झंडा सहित जुलूस आगा बढ़ि रहल छै। जुलूस में उत्साह कते छै एहि बात के एहिसँ अंदाज लगाओल जा सकै छै जे राम जानकी बहुउद्देश्य रंगशाला से जे 12 बजे मध्याह्न से निकलल जुलूस अखन 3 बाजि रहल छै आ अखन धरि रामानंद द्वार ल मात्रे ई जुलूस पहुंचल छै। तऽ आब एहिसँ अंदाज लगाओल जा सकैए जे कतेक भीड़ छै आ कतेक धीरे धीरे ई परेड निकलि रहल छै, जखन कि एहि परेड के जानकी मंदिर में पहुंच कऽ समापन सेहो करऽ के तैयारी छै। तऽ एहि इएह उत्साह के देख रहल छी जे अखन ट्रैफिक पुलिस के सेहो एकदम दिक्कत के सामना करऽ पड़ि रहल छै। ई भीड़ के मिलाबऽ में, भीड़ के व्यवस्थापन करऽ में, किया तऽ उत्साहित भीड़ नहि मानि रहल छै। सब गोटे नृत्य गीत पर सेहो डांस कऽ रहल छै। हम अखन भ्रमरपुरा चौक पर छी। भ्रमरपुरा चौकसँ विद्यापति चौक जायवला रास्ता जे प्रवेश करै छै ताहिठाम छी। एनपीएल विजेता टीम जनकपुर बोल्ट्स के जे राम जानकी बहुउद्देश्य रंगशालासँ जे ट्रॉफी परेड निकलल छलैया 12 बजेसँ, अखन 4:30 बाजि रहल छै। देख रहल छी जे भ्रमरपुरा चौक पर पहुँचल छै। एहि ट्रॉफी परेड के भ्रमरपुरा चौकसँ आ विद्यापति चौक के जे जायवला रास्ता छै ताहिमे जेतै, ओहिके बादमे भानु चौक होइत फेर भानु चौकसँ नगर परिक्रमा करैत जानकी मंदिरमे पहुँच कऽ समापन होबऽके कार्यक्रम छै। यदि इएह रफ्तारसँ ई ट्रॉफी परेड चलतै तऽ हमरा लगैए जे साँझके 6-7 बाजि सकैए। तैँ आब ट्रॉफी परेडके कनि जल्दी निकालऽके प्रयास सेहो कयल जा रहल छै। अखन देखलियै जे हमरा पृष्ठभूमिमे फटक्का सब सेहो फोड़ल जा रहल छै। ई उत्साहके वर्णन करै छै जे जनकपुरवासी, जनकपुर धामवासी, मधेशवासीमे की उत्साह छै। एकटा एनपीएल के उपाधि जितलाक बादमे तेकर वर्णन करै छलियै। ई पृष्ठभूमिमे जे भीड़ देख रहल छी, उत्साह जे देख रहल छी, वएह उत्साहके वर्णन। जेनाकि देख रहल छी जे हजारों जनकपुर धामवासी या कही क्रिकेट प्रेमी सब अखन ई जुलूस कही या ट्रॉफी परेड कही, जे शील्ड छै, कप, एनपीएल के उपाधि वाला कप सहित ट्रॉफी परेड कराओल जा रहल छै आ ओहिमे हजारों जनकपुर धामवासी क्रिकेट प्रेमी के सहभागिता में नगर परिक्रमा कराओल जा रहल छै। आ ई उत्साह जे देख रहल छियै, केओ मोटरसाइकिल से करतब सेहो देखा रहल छथिन आ ई उत्साह के वर्णन करै छै। सच में एतऽ के क्रिकेट प्रेमी सबमे उत्साह छै आ खिलाड़ी सबके सेहो देखैत हेबै, खिलाड़ियो सब ई भीड़ देख कऽ एकदम उत्साहित छथि। संगे हुनका सबके केओ टी शर्ट फेंक कऽ ऑटोग्राफ लेबऽ लेल फेंक कऽ दऽ रहल छै तऽ केओ कैप सेहो फेंक रहल छथिन। संगे क्रिकेट बॉल सेहो केओ फेंक कऽ ऑटोग्राफ लेबऽ के प्रयास कऽ रहल छथिन। ई एकटा उत्साह छै। हाँ, यह ट्रॉफी सहित भीड़ जे देखल जा रहल छै, जनकपुर धाम के नगरवासी सहित हजारों नगरवासी सहित जुलूस निकालल गेल छै। एक किसिमसँ खुशियाली जुलूस कही, खुशीसँ ओत प्रोत छथि एतऽ के नगरवासी आ ओ ओहिके कोनो सीमा नहि। सुरक्षाकर्मी सब सेहो खटाओल छै भीड़ के व्यवस्थापन करऽ लेल, मुदा ओ सब असमर्थ देखल जा रहल छथि हुनकर सबके उत्साह के सामने में। अतेक उत्साह जे शब्द में वर्णन करब कनि कठिन छै। विभिन्न चौक सब पर लोक सब पहिनहि से जमा छथिन आ ओ जहिना जहिना ओ चौक से गुजरै छै ई ट्रॉफी सहित के ट्रॉफी परेड सहित के भीड़, ओहिना ओहिना भीड़ सेहो बढ़ैत जा रहल छै। खिलाड़ी सब जे छथिन गाड़ी पर जुलूस में संगे सहभागी भेल गाड़ी पर हुनका सबके देख रहल हेबै अपने जे कते उत्साह हुनका सबके सेहो उत्साह थपा रहल छै ओ भीड़ के संगे। जेना ट्रॉफी परेड में ओ सब 12 बजे से खिलाड़ियो सब लागल छथिन, मुदा हुनको सबके जे उत्साह छै कनिको थकित नहि। जाहि किस्म से ग्राउंड में ओ सब नहि थकै छथिन, ओहिना ई परेड देख कऽ, परेड में नगरवासी के भीड़ देख कऽ ओही किस्म से उत्साहित छथि। युवा सब तऽ खास कऽ कऽ कनि बेसिए उत्साह में छथि, जिनका सबके क्रिकेट में भविष्य बनबऽ के छनि ओ सब आओर बेसी उत्साहित देखऽ में आबि रहल छथि।